निकल। हे, ई की बाबू! कऽ रहल छी अहाँ? सुना ना हो। ए, निकल। ले। देखी, अरे, देखी, नीक नहीं होता बाबू, निकल, देखी, निकल। नीक नहीं होता, देखिया तो। छी सजमन के तरकारी, भात आ दाल कऽ देबै। हँ, एते कऽ देबै कि दुनू साँझे भऽ जेतै। बाप रे, ओतऽ से पाइ पठबै छै या कहै छै दुनू साँझे जे खाना बनबै तऽ घर बसऽवला छी। केना कऽ घर चलत? कते लोकसँ कर्जा पैसा मंगी? चलि तऽ नहि गेलै लाली। हँ बाबू। गे बौआ, एम्हर आ। माछ अनलहुँ हँ? जे कहै छियौ से नीक जकाँ सुनल कर। की? बुझली ने, हमेशा खाय खाय नहि कर, बुझली ने। गै, हमर स्थिति तऽ देखते छी। की भेलो तोरा स्थिति के हो? यानी तो किछु नहि देखै छी? केना केना के जोगाड़ पाती कऽ कऽ अनै छी आ तखन घर चलैया। गे, कते दिन तू एहिठाम बैसल रहबही? कते दिन बैस कऽ एहिठाम ओ खेबही? मतलब एतऽ छियै तऽ तोरा भारी लगै छियौ? एना कहू ने खोल के कि चलि जो। आब तोरा खोलि कऽ कहियौ? खोलि के आँय? कहियौ। तोरा खोलि कऽ कहियौ? आइ गे, एकटा बेटी बेटा होइ छै जे माय बाप के दुख दर्द के बुझै छै। आँय? तोहर दुख दर्द नहि बुझै छियौ हँ? कथी आँय? बुझै छै? देह देह नहि कऽ दै छियौ, धोती नहि खींच दै छियौ, कुर्ता नहि खींच दै छियौ, पुतोह जकाँ तऽ कहिए दै छियौ जहिया से लियौ तहिया से। गे, तू हमर नहि कर, बुझली ने? हम जेना छी तेना गुजर अपन कऽ लेब, लेकिन तू चलि जो अपना नैहर, आँय, सासुर, बुझली ने? हम अखन नहि जाय वाला छियौ। जब तक ओतऽ के माहौल ठंडा नहीं होते, हमरा गोतिया देर में झगड़ा भेलै, हम नहीं जाबो। कते रहल दिन? बाबू, कते दिन? आ ओ नहीं रहती तऽ हमर हक नहीं छियै, तऽ हम नहीं रह सकै छियै। गै, हक सबटा छौ, लेकिन स्थिति देखबी ना, तोरा सब दिन चाही माछ, नीक नीक खाना। कतऽ से खिएबो? तऽ नैहरा में लोक खैबे कतऽ से करै छै। खिएबो? कतऽ से? हैं? ओ तोहर टेंशन लोक छौ। हमरा हँसैया। तोहर टेंशन छौ ने, कतऽ से खुएबही नहीं खुएबही, लेकिन हम नहीं जेबो अखन। एम्हर आ, एम्हर, एम्हर। हाँ, बाजा ना। एम्हर आ ना। सुन। हाँ। हमर बात के बुझल कर। ना, हम बुड़बक छी नहि तू जे बुझै। कहै छै हम तऽ बर्दाश्त कऽ लै छी। गाम के लोक सब की बजै छै से बुझल छौ तोरा? हैं? रे, गाम के लोक सब सब रंग के बात बजै छी, तऽ ओकरा पाछू हम नहि लगै छी। तो की कहै छ से कहा। एते देर से कथी कहै छलियौ? हैं? तो अगर रामायण सुनबै सुना छलियौ? सुना, अगर घुमा फिरा के तो ई कहऽ चाहै छै कि हम सासुर चलि जायब, तऽ हम सासुर नहि जाय वाला छियै अखन। हम हिलऽ वाला नहि छियै। भऽ सकै छै हम सालो भर रहबो। अखन हमरा गोतिया दियार में झगड़ा है, झगड़ा बाझल छै। हमरा सब दिन लड़ाई होइए। हमरा तोरा तऽ मालूमे छौ, हमरा ब्लड प्रेशर के बीमारी है। हम जब जाइ छी तऽ हमर ककरो बातो नहि सहल जाइए, हमरा लड़ाई हो जाइए। गै, हम तऽ एते एना जे एहिठाम बैसल रहबिही तऽ जे हो जमीन जायदाद छौ ने, गोतिया दिया सबटा हड़प ए, लेतौ। उ तऽ केस फौजदारी लड़बै, उ हक के ले लेतै हमर, कोई नहीं लड़ लड़ अगर सकै सएह छै तऽ जो ने केस फौजदारी छै। लड़ किया ना। जाउ हम हो? किया जाउ? के कतऽ से खिएबो तोरा? तऽ से हम चल जेबै तऽ जेना घर में चूल्हिए नहीं फूकतै। तोरा सूखल चीज चाही नहि, तोरा सब दिन तरल बघारल सामान चाही खाय लए। तऽ की भऽ गेल? हैं? आइ बाबू ई नेने अइहे, आइ बाबू ओ नेने अइहे। बाबू छौ तऽ ककरा कहबै? बाबू तो छौ तऽ तोरे ने कहबो। बाबू अपना आपके बेच के आनि हाँ? देतौ? तऽ- बेच के आनि देतौ? हैं? तोरा भोर में नाश्ता चाहबे करी। हाँ, तऽ चाही हैं? ने। 11 बजे में खाना चाहबे करी, फेर दोपहर में किछु खाइए लै छै। वएह खाइ फेर- छियौ तऽ भारी लगै छौ। हैं? वएह खाइ छौ तऽ भारी लगै छौ। देखी, भारी हमरा नहि लगैया, लगै छौ। लेकिन जतबे बाप के औकात रहतै तही अनुसार आ ने तऽ गै। खोल के कहिया देलहु आँय? कि चलि जो सासु, लेकिन हम नहि जाय वाला छियौ अखन। हम अपन सुविधा देखब कि तोहर सुविधा देखियौ? हम नहि जायब। आ बात रहलै बेटी कुआँ नहि छै के। हमर बेटी नहि छै। तो हमरा तऽ कसाई बुझाइए छै। तो हमर बाप नहि छै। आँय? तो हमरा जन्मै नहीं छौ, हमर एतऽ कोनो हके नहीं नहि छै। नहि, आब तोरा ठोठ पर हाथ दऽ कऽ भगा देबौ तखन। तो हमरा के इहो सोचले छहो कि ठोठ पे हाथ लगा के भगा देबो? जहिया ई चीज दिमाग में चलि आलो कि ठोठ ठोठ में हाथ लगा के हमरा तू घर से बाहर कऽ देबा, सासुर पठा देबा, तऽ तोरा पर केस करबो। एतऽ हक हिंसा लऽ के अबिते रहबो, बुझला? आबि गेला अपना औकात पर। जब बाप अपना आँय? औकात पर होती तऽ बेटी किया नहीं आबि गेला हैं? बाप रे, एतबा आब खा लै हमरा छियै। गै। आ बेसी हँ, सुन। कते दिन से छियो? 8 महीना से छियो ना? आ 8 महीना से ने रहऽ वाला तऽ 3 3 साल रहै छी अपना नैहरा में, आ कहाँ कोनो किछु जे भऽ जाइ बाप छै? के औकात रहै छी ने, तकरा लग हमरा नहि अछि। झूठो के हैं? कहबै का? गै, 8 मोछ महीना परताव दऽ के चलै जे छै। 8 महीना तोरा कम बुझाइ छौ? एहिठाम तऽ 8 दिन रहै छै ने, तखन लोकके होइ छै जे हमरा बापके सब थूक देतै, चलि जाइ छै। हम नहि जानै छी। आब हम बुझै छी जे किया तोरा जे है ओहिठाम से भगेलको हा, बुझली ना? के भगात हमरा? के भगात हमरा? हाँ? कि अपने एलही से एलही आ संग में जे छै से हाँ हुन मेजबानो के उठा के ने। ओ आ नेमनमा के टांग करऽ लगलो तोरा? आँय? आइहो मेजबानो के उठा कम से के कम हम बेटी छौ, हमरा कहै छ नीचू तऽ कोनो बात नहि छै, लेकिन दामाद के तऽ नीचू नहि कहो, सुन लेतो तऽ फेर कोई मरला पर लकड़ियो धरऽ नहि अबतो। हमरा नहि चाही तोरा घर वाला तोरा से लकड़ी। हाँ हम नहि जाय वाला छी देख। अखन। आब हमरा बुते एहि घर के गाड़ी नहि माछ अनला हुआ तऽ जा एक दर्जन अंडा लऽ के आब, जेबै भात चढ़ेने छी के आलू बैगन खतै, लऽ के आब अंडा बनायब, ओते दिमाग पर जोर नहि। कतऽसँ? कतऽसँ अनबै? जेबी में पाई है, दुकान आँय? से लऽ के आबू। जेबी में जे पाइ छै से तोरे ला रखने छौ खाइ लए। तऽ मरबहु तऽ भिंडा आँय? पर लऽ जेबू। तऽ लऽ नहि जेबै? मरबहु तऽ भिंडा पर लऽ आँय? जेबू। लोक के जे आँय? कर्जा नेने छियै से कर्जा। कर्जा नहि सधेबै? बड़का कर्ज कर्जा। खो कर्ज खोर भऽ कऽ हम मरब? हैं? हम पैसा अथी कथी अंडा लऽ के आबऽ जा। किछु नहि हेतौ, खिचड़ी बना ले। ओ खिचड़ी दालि छेबे करू। 8 महीना में कहियो खिचड़ी खाला हा? नहि तऽ आब खो। तऽ आब हमरा खिचड़ी। आब हमरा ना बुते घर उ नहि नहि चलऽ होइ छै। वाला छौ। लऽ के आबऽ केना नहि नहि तऽ एकटा चलतै? काज कर। हाँ। जो कतौ बोनि करै लए। हम किया कमाइ लए जो। नैहरा में कमाएब? हम नैहरा में कमाएब? तऽ नैहरा मे नहि कमेबे तऽ ना। सासुर मे कमेबे? जहिया हैं? अपना पर होबै तहिया कमबै, ये तऽ नैहरा में छी, नैहरा में गे, जोर हमरा नहि तऽ चलतै। कखनो के होइया कि हमरे बेटी छै तू। ना, दोसर- हमरे बेटी छै। दोसर के बेटी छै। हैं? ताजा ताजा माछ मारा झाड़ो नहीं फिरली हम दौड़ली। पानी लागल है की? हाँ ताहि लए कऽ जो। हैं? बुझली ना? हैं? आब नहि कथी राखब। रहल छियै? चलि एली। जे आबि गेलै डोम्बा दमा। सुनू ने इधर, इधर इधर सुनू। आबि गेल डोम्बा कहू ना। दमा। अभी ओ निकाल छलै ने पोखरि सन। हाँ। तऽ मछली जाल गिरल है, माछ मराए है। पोखरि बड़का में? बड़का, हाँ जिंदा जिंदा। बाबू जा त जा लके आब। कहियो जा, कहियो। माछ मराइ छै पोखरि में। 2 किलो लऽ लेब। हाँ, जा। खाओ के मन करे ओना राति तऽ बनने रहे बेसी- मुर्गा। हाँ बेसी कऽ के लऽ लिहन, तर देबो, काँटा निकाल के देबो, नहि करतो गरतो स्कूल में। आनि दियौ। पोखरि में अपना ओइ- ओइ- अथी भिंडा पर। 2 किलो? हाँ। भऽ जेतौ ने? हाँ। मेजबान 2 किलो से भऽ जायत ने? आराम से भऽ जेतै। हैं? आ नहि ज्यादा लेब तऽ आरो लऽ लेब। आओर 1 किलो बढ़ा कऽ लऽ लेबै। कोई जा ने दिक्कत जल्दी, नहि, काल्हि बाप रे, तक खेबै। ओतऽ आ ओतऽ मसाला ओतऽ। तसाला पीस कऽ राख, हम नहि जा। आबै छी। बाबू बाबू बजै छै लेकिन करै छै रोज ना। गोसा लेकिन आनिए दे। आनिए दे। ले चल। जा। निकल। हे, ई की बाबू! कऽ रहल छियै अहाँ? सुन ना हो। ए, निकल ले। देखी अरे, देखी नीक नहीं होता बाबू रे। निकल। नीक नहीं होता, देखिया तो नीक निकलू नहीं ना। होता। कऽ रहल छी? ए जाओ ना। अपन पैंटो सब एक लए मामला के छै। कि सीधे पठा देबै? किछु नहि, जे लुंगी में आयल छलहुँ हँ ए। ओहो फुल पैंट शर्ट हम एहिठाम कीन कऽ देलहुँ हँ। जाउ निकलू। देख छियै? ए निकलू ना। ना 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 लकड़ी दिया नहीं होता दमा। ए नहीं चाही समाज बड़ एगो नहि करब कहियो, बुझलियै कि नहि? हाँ, जाओ। चलिए। जा। बड़